जिला के बेनीपट्टी प्रखंड में नवटोल गांव में बृहस्पति दिन आगि लागय सं 9 टा घर में 2 लाख रुपया नकदी सहित 20 सं 25 लाख रुपया जरि क राख भ गेल। अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. पट्टी प्रखंड के नवटोल गांव में बिजली के शॉर्ट सर्किट से अचानक एकटा घर में आगि लागि गेल, जाहि के बाद तेज हवा के कारण 10 सँ 12 टा घर आगि के चपेट में आबि गेल। घटना बृहस्पति दिन दुपहरिया के बतायल जा रहल अछि। एहि घटना के में एकटा सिलेंडर ब्लास्ट भ गेल, जाहि के बाद आगि और भयावह रूप ल लेलक। गैस के सिलेंडर फाटल जे 100 मीटर दूर NH 52 के मुख्य सड़क के कात में जाकर खसल, जतय पुआर के टार में आगि सेहो पकड़ि लेलक। घटना के बाद आसपास के लोग अग्निशमन विभाग के जानकारी देलक, जाहि के बाद मौका पर अग्निशमन विभाग के स्थानीय टीम आ लोग के मदद से आगि पर काबू पेलक। ओतहि एहि घटना में करीबन 20 से 25 लाख रुपया के जरे के आशंका बतायल जा रहल अछि। एहि घटना में पीड़ित बतेलक जे एहि घटना में घर में राखल गोदरेज, जेवर, कपड़ा सहित समूह सं लोन लेल 2 लाख रुपया जरि क राख भ गेल। की नाम है अहाँके? पिंकी देवी। पति के नाम? रमन राय। की अहाँके घर में कथी सब जरि गेलै? हमरा घर में गोदरेज के जते सारा सामान छलै सब जरि गेल। ओहिमे 2.5 भरि सोन छल, चानी छल, 30-40 भरि से ऊपर चानियो हैत, और पैसा कैश लेने छलियै हम, लोन लेने छलियै। कते? 2 लाख रुपया टोटल जरि गेल सब चीज? टोटल सबटा कुछ नहीं बचल। 2-3 टा तऽ ट्रंके छलै, फिर बक्सा पेटी जते भेल सारा सामान, राशन पानी सारा सामान जरि गेल। अच्छा, एकटा चीज अहाँ सबके कहि सकै छी जे आगि लगलैया केना? आगि लगलै से तऽ बिजली शॉर्ट सर्किट लाइन से लगलै आगि पहिले, तहन फेर केकरा घर में आगि लगलै से बुझल है? आगि केकरा घर में लगलै शुरुआत? की नाम छनि हुनकर? भाईजी के नाम कथन? हुनके घर में पहिले लागि सिलेंडरो हुनके ब्रस्ट भऽ गेलैया। की नाम भेलै अपने के? हमर श्रीमती कांति झा, हम धगजरी पंचायत के सरपंच भेलहुँ। नवटोली में एखन हाँ, आगि नवटोली लगलै? हनुमान चौक। हाँ, आगि लगलै? आगि लगलैया। हमर तऽ दोसर टोल में घर अछि, तऽ हमरा खबर गेल तऽ हम पहिने पुष्पेंद्र जी के फोन केलियनि, हमरा नंबर नहि छलै। तऽ वएह फोन केलखिन अनुमंडल डीएसपी साहब के, सीओ साहब, तखन बड़का गाड़ी आयल। ओना तऽ पहिले 1.5 इंची वाला गाड़ी आयल रहै, पानि सप्लाइए नहि जाइ छलै। हम एलहुँ तऽ भयंकर छलै आगि। अच्छा, कएटा घर अहाँके हिसाब से जरलै? हमरा हिसाब से एतौ के पब्लिक बतेता हो, जुएसर जी बतेलथि है, ई भूतपूर्व पहिने छलै। सुनऽ में एलै जे फायर ब्रिगेड के गाड़ी बहुत लेट से एलै। बहुत लेट से, सबसे ज्यादा लेट आयल अहाँके मधुबनी वाला। और जखन हम पुष्पेंद्र जी के फोन केलियनि, ओ केलखिन अनुमंडल में फोन, तऽ करीब 1-1.5 घंटा हम एतऽ खड़ा छी, तकर बाद बड़का गाड़ी, तब धीरे धीरे आगि कंट्रोल में आयल है। एखनो पूरा तरह नहि आगि बुझल। की नाम भेलै अपने के? हमर नाम भेलै जुगेश्वर राय। घर? नवटोली। ई जे अगिलगी के घटना भेलै आगि लगलै केना और की तकरा क्षति? विषयमे हम नहि कहि सकै छी। तकरा विषयमे कोना लगलै आगि से हमरा एखन तऽ आगि बुझाबऽमे छै ने, ओ हमरा एखन पता किछु नहि चलल है जे कोना आगि लगलै। ठीक छै। विशेष रहलै जे सम्पत्ति कब बहुत टोटल कते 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 घर जरलै टोटल? घर जरलैया 8 आदमी, जाहिमे बिल्टू राय छथि, रमन राय छथि, रामललित राय छथि, राम आशीष राय छथि, दुखाई राय छथि, गोला राय छथि, आर हरे राम राय छथि आ छोटू राय। एतेक के घर जरल है। किरण राय, किरण राय जरि गेल। किरण राय, बिरजू राय, किरण राय नहि, बिरजू राय आर मिथिलेश मंडल। टोटल 9-10 आदमी के घर जरि गेल है। क्षति कते के लागि रहल है? तकर अंदाज हम एखन नहि कहब जे घरमे कतेक सम्पत्ति छलै। सब अबै छै तऽ हम जरा की छलै? डाँरमे जे कपड़ा छै सेटा सिर्फ बाँचल छै, बाँकी एकटा भी किछु नहि। अच्छा, एतऽ देखलियै जे कए गो सिलेंडरो ब्लास्ट केलकै? दूटा सिलेंडर ब्लास्ट केलकै। दूटा? तीनटा, तीन। 3 गो सर। जब जे हिसाब से आगि लागल छलै, ओहि हिसाब से लागै छै 20-30 लाख से ऊपरे के क्षति भेल हेतै। ई कखन के ई घटना, कखन आगि लगलै? 2 बाजि कऽ 25 मिनट पर आगि लगलै। अहूँ के घर जरि गेलै एहिमे? कएटा घर जरल अहाँके? हमर अकेला में हमर एकेटा जरलैया, बड़की के दूटा छलैया आ पुतोह के दूटा छलैया। तऽ ई जे आगि लगलै है, ओहिमे टोटल कते घर जरलै से बुझल है? सबटा हन्ना दुखाइ के छलैया। 3 4 10 5टा हन्ना हमरा अंगना में, 6टा हन्ना हमरा अंगना में जरल। अच्छा। सब मिला कऽ दुनू गोटे मिला कऽ। सुन ने, एहि कनिया के जरि गेलै। हँ तऽ सएह छओ तऽ हन्ना। टोटल कएटा घर भेलै? घर जरलै है? कएटा घर जरल है? और घर में की सब एहन छलै जे जरि गेल? बक्सा में गहना छलै, हमर एकटा नाक में के छलै आ सिकरी छलै 2टा। टोटल कते के घर में संपत्ति जरल है? से टोटल के घर में आब हमर पुतोह कहत ओ। अहाँ चलू। अहाँके पाइयो छलै कैश? हाँ, पाइ हाँ छलै, 20,000 रुपया। 20,000 रुपया दूटा सिकरी आ नाक में के छलै, हाँ छलै, आ लत्ता कपड़ा के छलै। हिनका हाँ। सबके देह में जे छनि ओतबे बचल छै। बजियौ। बौआ, हमरा हमर जे आ सिलेंडर। एक भरि सोना। सुनू ने, अहाँ सब कते आदमी के घर जरल है, एकटा कॉपी पेन दिअ।